आउ जानू अपन मिथिलामे जे कहिया की नहि खायल जाइ छै। तऽ पूस मास घेरा नहि खायल जाइ छै, जुड़ शीतलसँ पहिले आमक टिकुला नहि खायल जाइ छै, दशमी साग द्वादशी भाँटा नहि खायल जाइ छै आओर जेठ मास सेहो भाँटा नहि खायल जाइ छै। बरसाइत, मधुश्रावणी, कोजागरा, गबहा संक्रांति, दीपावली आओर गोवर्धन पूजाके दिन सोहारी नहि खायल जाइ छै आ नहि खायल जाइ छै तऽ नहि पकायल जाइ छै। अरबा अरबाइनमे प्याज, लहसुन, मसुरी, मड़ुआ, घेरा, पपीता ई नहि खायल जाइ छै। आ गाय महींस जे बच्चा दै छै तऽ घरक मुखिया कम से कम 11 दिन तक दूध नहि खाइ छथि, कियाकि ओ अशुद्ध मानल जाइ छै। देवी देवताके चढ़ेलाके बाद खाइ छथि। 11म दिन देवी देवताके चढ़ेलाके बादे खाइ छथि। तऽ आओर कहिया की नहि कयल जाइए सेहो वीडियो अपलोड अइ, जाकऽ अहाँ सब देख सकै छी। तऽ चलू एखन अहाँ सबसँ विदा लै छी आओर मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम।